हम कुसुम झा एकटा कविता बजै छी। एक रङ्गके साड़ी कएटा हमरा छल, एक रङ्गके साड़ी हमरा कएटा छल, हम जाइ नाला सुपारा, हम जाइ नाला सुपारा, ओतऽ रहथिन एकटा बिल्डरक कनिआँ, ओतऽ एकटा बिल्डरके कनिआँ रहथिन। ओ हमरा की कहै छथि, ओ हमरा की कहै छथि, यै अहाँ तऽ एकेटा साड़ी पहिर पहिर कऽ अबै छी, अहाँ तऽ एकेटा साड़ी पहिर पहिर कऽ अबै छी। हम जवाब देलियनि, नहि एक रङ्गके हमरा कएटा साड़ी, अलग अलग डिजाइनके, एक रङ्गके हमरा कएटा साड़ी अइ, अलग अलग डिजाइनके। मुदा हमर बौआ बैसल रहए, कहलक माँ ई की कहलक अहाँके एकेटा साड़ी? हम कहलियै नहि बेटा, हमरा साड़ी तऽ बहुत अछि, मुदा हुनका एके रङ्ग देखाइ छनि, ताहि दुआरे एक रङ्गके साड़ी। आ हमरा तऽ ओ ध्यान नहि रहै छल, हमरा तऽ ततेक साड़ी छल जे ध्यान नहि रहै छल कहिया कोन पहिरलहुँ आ कहिया कोन केलहुँ, कहिया कोन पहिरलहुँ आ कहिया कोन केलहुँ। आ हुनका तऽ तेहने देखियनि पहिरने जे हमरा मोन अथी हुए, लेकिन हम नहि बाजी, हम नहि बाजी जे केहन अहाँ पहिरने छी, से हम नहि बाजी। लेकिन हमरा ओ दुसि देलथि, लेकिन हमरा ओ दुसि देलथि। तऽ कतेक आदमीके आदत छै जे दोसरके दुसि देबै आर अपने की करै छी से नहि। तऽ हमरा सबके इएह आदत अइ जे दुसबो करती हुनका हम नीके बता देबै, नीके बता देबै, नहि कि झगड़ा करबै। लेकिन हमसब जँ नीको कहबनि तऽ ओ तऽ रहै छथि झगड़ा, ओ तऽ झगड़ा कैये लेथिन, ओ तऽ झगड़ा कैये लेथिन, एहन लागल से।